बिहार सरकार सरकारी स्कूल में से राखीक छुट्टी हटा देलक अछि। माने रक्षाबंधन में सेहो बिहारक विद्यार्थी लोकनि के स्कूल जाय पड़त। एकरा संगहि दशहरा, दिवालीक अतिरिक्त लोक आस्थाक पाबनि छठिक छुट्टी में सेहो कटौती कयल गेल अछि। से एहि वीडियो में यह खबर सविस्तार कहब। मुदा ताहिसँ पहिले नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी संजीव। असल में बिहारक नीतीश सरकार एकटा बड़का फैसला लेलक अछि, जकरा अनुसार एहि सालक सितंबर से दिसंबर धरि सरकारी स्कूलक सबक छुट्टी के संशोधित कयल गेलक अछि। शिक्षा विभागक अपर मुख्य सचिव के पाठक के अयलाक बाद सरकारी स्कूल सबक बच्चा सबके सोझे प्रभावित करे वाला ई पहिल फैसला अछि आ तकर पहिल असर ई जे रक्षाबंधन के अवसर पर सेहो माध्यमिक आ उच्च माध्यमिक विद्यालय सबक छात्र छात्रा लोकनि के स्कूल जाय पड़त। एकरा संगहि दशहरा, दिवाली आ लोक आस्थाक महान पाबनि छठिक छुट्टी पर सेहो कैंची चलाओल गेल अछि। सहज अर्थ में एकरा एना बुझियौ जे अखन से दिसंबर धरि 23 गोट में से 12 टा छुट्टी के खत्म कऽ देल गेल अछि। विभाग विद्यालय सब में 220 दिनक कार्य दिवस पूरा नहि हेबाक कारणे बच्चा पर पड़ि रहल प्रभाव के एहि फैसलाक कारण कहलक अछि। से जँ नव छुट्टी वा छुट्टी सब में कयल गेल कटौती पर नजर दी तऽ प्रारंभिक से उच्च माध्यमिक विद्यालय धरि में 31 अगस्त के राखी दिन अवकाश नहि रहत। तहिना दुर्गा पूजा में जे 6 दिनक छुट्टी घोषित छल तकरा आब घटा कऽ 2 दिनक कयल गेल अछि। माने रवि दिन के जोड़ि कऽ ई छुट्टी 3 दिनक होयत। तहिना पहिने दिवाली से छठि धरि लगातार छुट्टी रहैत छल, मुदा आब एहन नहि होयत। एहि बेर 13 नवंबर से 21 नवंबर धरि कुल 9 दिनक छुट्टी देखाई दऽ रहल छल, मुदा एकर संख्या आब घटा कऽ 4 दिनक कऽ देल गेल अछि। से जँ एकरा बेक्षा कऽ देखल जाय तऽ दिवालीक दिन 12 नवंबर के छुट्टी रहत, फेर 15 नवंबर के चित्रगुप्त पूजा आ गोवर्धन पूजा आ तकरा बाद 19 आ 20 नवंबर के छठिक अवकाश रहत। ओतहि राज्य सरकारक ताजा आदेशक अनुसार चेहल्लुम पर 6 सितंबर, मोहम्मद साहबक जन्मदिन आ अनंत चतुर्दशी पर 28 सितंबर, महात्मा गांधीक जयंती 2 अक्टूबर आ क्रिसमस डे पर 25 दिसंबर के देल जाय वाला छुट्टी अप्रभावित रहत। एहि संबंध में विभागक कहब छै जे शिक्षाक अधिकार अधिनियम 2009 के तहत प्राथमिक विद्यालय सब में कम से कम 200 दिन, माध्यमिक विद्यालय सब में 220 दिनक कार्य दिवस जरूरी छै। चुनाव, परीक्षा, पाबनि तिहार, भीषण गर्मी, भीषण ठंडी, बाढ़िक आदिक कारणे विद्यालय सभक पढ़ाई प्रभावित होइत अछि। एकरा संगहि पाबनि तिहारक अवसर पर विद्यालय के बंद होबाक प्रक्रिया में सेहो एकरूपता नहि छै, तें बरख 2023 शेष अवकाश सब में ई बदलाव कयल गेल अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। धन्यवाद, नमस्कार।